जाय पड़तौ बोलो अथी कोना छै ई बरफ के ताबे तोरा अथी हर तखन कोन छै हर। घर लाबै छियै हम आ नहि तऽ अपने से जाबू बाली में कोन कोन बोए छै हम ना आबै छै जोरी कर अपने से तोरा जोरो पड़तौ बरफ के झकना लए के जाबो हर जहिना तू दहेजमे टका गनै छै तहिना तोरा तऽ बुढ़वा सब दशा करतऽ अखनी कहाँ भेल हम तोरा पछाड़िए छियै हम कतौ दरान भागल जाइ छियै हम ले ल एतऽ एतऽ राखि दे एतऽ राखि ओ बड़का जोरी कर ले भागि जेतऽ नहि तऽ जान के 200 टका दे ले मुर्गा मसला तोरे बुता कहल तऽ हमरे कहबो बोलो से देखला कते तनिक तोरा खातिर हमहूँ मारलियै खेल एक दू मुट्ठी तोही मुड़ी हम खेलो ने भेलै हमरा आ दू उड़ाक लागि गेलै मंगनी में बरद के दोरी कर ला पहले तौलिया कना पर ट्रैक्टर से खेत जोतबै छियै हम काम बुढ़वा नहि जोतबै छै ट्रैक्टर ट्रैक्टर से केना हाथ जोतऽ रे अरे जाइ छै जाइ छै ओकरो बरद के दोरी ना ना तऽ कोन कोन मे कोइ फफा खाली जे हमरा डरो होइ छै नहि नहि मारै छै मेजबान नहि पकड़ ना अपना भाई हम छोट छियै नहि बुझै कनी छ जोरी खा ना दऽ जोरी अपने से करऽ ना जगह तऽ फफका तोहे एते टा के लग गेल गोड़ हाथ ओकरा भए गेल तुम तक बरतो के डर हेतै तऽ बराबरी टा कहै छौ से हट गौबा गौ बरद मारा नहि गौबा नहि मारै छै मेजबान नहि मार आइ से हमही जोतबो तोरा ए गौ बाप गौ गौ हमरा तऽ विश्वास उठि गेल छौ ओकरा पर नहि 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 मारता अनचिन्हार छल तऽ कनि ओना हेपै छै मतलब मेजबान छी हँ हँ ओकरा कहि दे हँ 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 रे हँ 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 जते बियाह नहि केलहुँ तते हमरा हर जोतबै ओ हरि हँ हँ हाँ अथी कहाँ छै मेजबान राइस ताइस लेना था राइस नहि लेने छियै लाबो लाबो ओतऽ से ओहिना छल राइस लेने कोना था हाँ राइस पकड़ ले एकरे लगबै कनि चक चक करै छै ले सूर्या के हमरा दहो कोन खेत जब नहर लह नहरे लगा ओते छै ओते खेत लग कर पता खगना काल्हि खुना जौन सा करलो छै ओना बुढ़िया कहै छै तोड़ि देबै छै जौन सा अरे पकड़ा और चल चल ना की करबी बाबू है हम ससुराल ठाम ठाम घुरै छी ठाम ठाम चल हाँ, चल हाँ ले आबियो जल के लए कनि सबेर करी खेत देखने छौ हाँ नहर ला देखना छी जा हाँ तो जाओ दू दू कटा के तब नहीं हेतौ तऽ चल जे दू दू समार कर दियो नहीं हेतौ हेतै हेतै हाँ हाँ आ जा ना जा ना हाँ अरे भाग न जाओ हाँ जा तू जल के लए के आबियो नहि खा देलका बुढ़वा बुढ़वा दस जल खाइ तऽ तब न रहैबो हाँ चल चटना आबिया कनी ना तऽ खसि पड़बा रे के खेत में हम अरे हाँ गौबा हाँ अरे केहन ससुर से पाला पड़ल यऽ एगो टाका नहि हाथ के दैया खैनियो टा ये खाइ छलियै घरसँ लाबने रहियै 8 दिना 10 दिना भेलै खैनी सठि गेलै एकोटा पैसा नहि हाथके दै छै दसो बीसो टका हैया लए मेजबान खैनियो तैनियो खैहऽ खैनीके तऽ बाते छोड़ि दियौ नाश्तो पानि ये खाइत रहै छियै भातो ओहो नहि खाए दै छै पूरा भगा दै छै आ कोन जोगाड़ करबै ई सब ओना नहि बुझतै कनियो पैसा हेतियै दुनू प्राणी भाइके चलि जैतियै आरके बरदेके हटा देबै जोड़े बेच देबै छुछे हर लागि जेबै कहबै भागि गेलै बरदके तऽ खोलि देलियै हम हराठेमे। चल धक घुसक तऽ घुसक। हँ अरे हँ कट कर दू। चल न। केना छौ? ठीके छ। कतऽ जाइ छै? घर कतऽ छौ? घर तऽ हमर बड़ी दूरा छै। हँ। कतऽ? कथी लान होतवा? एहिठिना रहै छियै हम, अपने घर छियै, अनहुत नहि छै, बड़ा बड़ी घर जुटगर नहि छै तऽ लोकके घर होइ छै। हँ भेलै। बेचबह बड़ा? बड़ा छै पसन्द अहाँके से? पसन्द छै कि नहि छै ओ हमर मनके गप छै ने। बेचबह से? बड़ी अस्थिर घर छै। छओ घर पर जखन 6 कट्ठा के यार लिअ। चलब ओना भरा, चलब ओना लए। ले जा। चलब ओना, ओना लोग आबै छै। चल चल तऽ देखै छै लड़ै बुलै छै केना की। चल हे लिअ, एहिठिना रहत केना हेतै तऽ कते दाम? हँ बेच लेबै, लए ने लिअ। खेती भए गेल तोहर? हमरा भए गेलै, कट पखार रहै। ए तो तऽ एखनो हमरा दए दे। कते दाम छै? दाम तऽ जोड़ा के 25,000 छै। बात है। दिमाग दिमाग सुनऽ ने कही। खेती चलि गेल आब, हमरा- ओ वाला बात नहि रहलै खेती। हमरा जरूरी छै, बुझलियै? हँ। यहाँ जे लेबै ने, 5,000 देबै तब ने जोड़ा दए दिअ, सेहो बात नहि छै। 5,000? हँ, लऽ ने। देखियौ फेर बाद में। बात जमाना या जोड़ी पकड़ू आ जाउ ने यहाँ। मरद वाली बात करू से तेरी कहि दै बाला छियै। बात। अरे तऽ मौगी बजै छै। लिअ, पकड़ू। हँ। पकड़ू आब। अच्छा, जोड़ी पकड़ू। काल्हि भने कोनो बात नहि होना। नहि नहि नहि, जाउ जाउ जाउ। चल। जाउ जाउ। चल। लए जाउ, लए जाउ, लए जाउ। तऽ मन देखैया हर तर सब फेंक देतियै। हँ। चलि जैतियै काते से कात, बहुरिया छै एहिठिना, काते से कात हेतै। जा जाइ छियै घर पर, कोन जवाब देबै बुढ़बाके, नहि देबै, कोनो ने कोनो बहाना लगेबै हम। अरे बाप रे बाप, पैसा के राखि लै छी। कौन हो जनसर? हम नहीं छै घरमे, नहीं छै घरमे हो। यजमान हो? हाँ। जाओ जाओ जाओ, पानि बड़ा दोस्त लगा के बरफ नहीं है ना? बड़ा तो पानि में छोड़ दो नहीं हो। बरफ तखनिए सड़ेलिए कनिए, एकरा 5 कट्ठा जोतलिए, सड़े लए देलिए, चढ़ते चढ़त बाँध भागि गेलै। हम गेलिए दुआर पर, गेल हेतै, हम केना गेलिए सर? बाबू हो, ले ना आवा ना। ए तो बड़ा बरस कमा के छोड़ देला, तो दिमाग में नहीं छोड़ देला जे बरस ले के कम से कम संगे संगे बाप। हम तऽ कहलिए जेतै तऽ दुआरे पर ने जेतै। अब के खोजते बरस में, कह के खोजते मुझे बरस के आब पानि में कहाँ पड़ गया? ओ बाबू, भैया देखा एलो हर जोत के एकटा या न बस बड़ा तारा छोड़ने वाला, कता छोड़ल का नहीं छोड़ल का तोरो दिमाग नहीं छै पास में, लेकिन सफाइए तो लेकिन हे, ओहिमे हमर कोन गलती छै? केना के तू बरद के छोड़ देला? कतऽ भागल हेतै, नहि भागल हेतै बरद? आ बुढ़वा आबऽ तऽ आब की कहै छै? सुनह बुढ़वा से पहिले मुँह से बात। बुढ़वा के बात से की सुनबै? बुढ़वा के मुँह से बात। बरद के हम ठीका लेने छियै। जे बुढ़वा के तऽ लड़ल नहि छै लाठी तऽ। हँ, की भेलो? हैया हैया। बरद नहि एलै दुआर पर बाबू। कह। बरद कखनी? हम तऽ दुआरि पर अखनी एलियै, अंगना पानि पड़ऽ लगलै तब। ओ 5 कट्ठा जोतलियै, बरद नहि छै, नहि छै करऽ लगलै। गेलियै, बूढ़ बरद छै, खोलि दै छै, चढ़तै 2-4 कर मूंग मे चढ़लै आ भागलै करते जोर से। हम कहलियै भने दुआर पर जाइ छै, हम पाछू पाछू एलियै दुआर पर। बरद तक लागल छै। भए गेल। अखनी हम कतऽ जेबै बरद ताकै? तक लागल। बरद एक बार सुनलियै, हमरा चारू भर सौंसे टोल घुरि लेलियै, कतौ ने बरद भेटै छै। है, बरद हेतै तऽ कतौ टोले मे नहि हेतै? नहि छै कतौ नहि। बरद तक। बरद कतऽ भेटतै? या बरद जे कहै छै छोड़ि देलकै तऽ आब बरद कतऽ भेटतै? आब कतऽ गेलै, नहि गेलै? ताके लए पठा। ई तऽ हम कतऽ मर मेजबान भए कऽ बरद ताकब? ए तऽ तोरा केहन दिमाग के आदमी छै, तू बरद केना छोड़ि देलक? बरद भेटतऽ तऽ आनिहे 60 घर। हजार के सामान 80,000 के की केलकै गो? बड़ी अगम दिगम। बरद नहि लागत तऽ बुढ़वा छोड़ता? केना रहबै ये ससुराल मे? हम एते नड़पन करै छियै, जे हाथ दै छियै खाय लए से आ खाइ छियै, जहिना कहै छियै तहिना करै छियै। बरद तक हाँ? ओ बात तो छोड़ा ने, बरद की केलकै? हम नहि। भरि पेट अखनी तक भात नहि कहियो खेलियै, 15-20 दिन से ससुराल मे छी। बरद तक लागल। कोनो मारे भागल बरद? रे, ई बरद से कोना? हम केहन गेलियै बरद कोना गेल छै? ओहन हमरा खाय लए देतै मैया कनि के? नहि, पहिने बरद कता कऽ बकरी देखी घर गेल, बकरी पकड़ि लेला तऽ बंद। आब एकरा के कहतै? या अब सुनो यार, हम तऽ नहि बरद रहब। तक कतौ लाबह तब तू एहिठिना चल तऽ बाबू, हम कतऽ जेबै सीधा ताकै लए? रास्ता अपना घर जेबह। घर कना के जा देबो बड़ा छोड़ देबो ना उल्टा बांध बांध एकरा उल्टा बांध बांध उल्टा बांध बांधऽ पड़तै बांधबै छोड़बै ना मुरही दे देबो खेत ओ ओकर फाट जे अथी छलै मुरही दे बकरी के दै छियै मुरही लेकिन हमरा भरि पेट नहि खा दै छियै ओहिना पोसल छै हर पालो हो और अभी आना नहीं एलियै अंगना ओ में ने कतौ फेंक देलको रे नीचा दे भगवान और राज सास की कर रे रहे रे हो रे गुहाली में रखिया हल जो जेना राखल है तेना रखिया जो ए देखी त सुतले रहबा की करब हम भरि दिन रहने बने बौआइत रहै छी रंग रंग के दुख काटैत रहै छी यहाँ आराम से सुतल रहै छी उठू ना कहै छी की कहै छियै मोबाइल चलते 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 बंद भए गेलै निसुआ के की भेल सुन कहै छी चलू ने गाम जेबै ने काम जेबै गाम जाय पड़तै ने एतना की करबै एतना नहि जाबै एकोटा रुपैआ पैसा हाथ के नहि दै छै खनियो तनियो खाइ छलियै कहियो ने कहै छै मेजबान 10 गो टका लए लए खनिये तनिये खैह नहि एते दिना भेलै नहि कहियो माछ नहि कहियो मांस कोनो सिस्टममे नहि छै साउस ससुर राखने से बढ़िआँ चलू ने अपना दुनू गोटे गाम चलि जेबै अरे हम नहि जाब सुनू ने एते दिना एकोटा पैसा नहि रहै हाथमे आइ बरद बेच देलियै 5000 टका देलकै गो हे भगवान ई तऽ जुलुम करके छोड़ि देलकै कथी कथी ला हल्ला करै छी बाबू आओ बाबू है तोरी में कथी भेलै गाय से जुलुम कर रखा हो कथी भेलै ये बरद के बेच आला ए ए तब बरद भेटतै बुढ़िया ताके ताके सोचिए सोल अथी कए लेके बरद भेटतै गाय तो बेच रहा जहिना घोड़ा के पैसा कटे निकाल दे खाय ला कुछो न दे की करबी बरदे बेचू बरदे पैसा निकाल चल ना पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल नहीं जाबै पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल पैसा चल पैसा निकाल ना पैसा चल ना पैसा ना पैसा कहाँ से पैसा ओने हारे आगले कोनो ना अरे अगले कौन सा टका से मन नहीं भरल तोरा पैसा हारे आगले कोनो पैसा नहीं जे हाथ गोड़ पैसा में निकाल। अरे बा राइट दो पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल चल ना गे पैसा निकाल पैसा निकाल कर दे बाबू हम जाइ छी गाँव कथी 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 भेलै बाबू ये जे बरद बेच लेलियै रे तब हमरा खबर भेलै बरद ककरा हाथ बेच लेलकै हम बुझि गेलियै के बंठा हाथ रे है बंठा नहीं छौ माछ वाला हाँ उ उ हमरा उ ओकरे ई बरद बेच के तब ई अथी करके तब के हम शुरू से पड़ै छै हाँ आनंद आयल छलै बरद से। पैसा निकाल चल जा नहीं जा हारे आगले हम तऽ कहै बान्है चकरा नहीं बान्ही नहीं छोड़ नहीं दही आब तऽ हमरा मिर्गी चढ़ि ऐसे गेल नीक नीक कहै छै रे जे जमाया नीक कि कुत्ता नीक कना हम चाणक्य नीति में पढ़ने रहियै रहो जे जमाया नहीं नीक कुत्ता नीक जे 2 सौ के खरीद दे बेग सटका दे कना का एकरा हम राखबै भैया नागा पेन तऽ ओतऽ छै गोटी तऽ भेटतै कतऽ चाभी कहाँ छै घर के गौबा ओहो नहि लए लेलकै रे चाभी की करल ना हम राखलियै चाभी ताभी नहीं राखलियै ए चोर बंडोला दी कते दिन से चोरेली पैसा ओहि ठेक में से एकोटा धान अरे बस गे कना का एकरा उ घरो में चोरी करल तोरा के पूछना केहन कपार में पैसा साटि देलकै। निकाल रे एकरा से पैसा ले ने रे ओकरा दे के बरद पैसा कते पैसा निकाल हारे आगले ओने पैसा खेते निकाल, में पैसा। दरबर दरा कते में बेचल 5000 पैसा पैसा निकाल 5000 में बेच लिए 5000 पैसा निकाल, 5000 पैसा कोन से पैसा आ पैसा हारे आगले मार बुढ़बा मार रुको रुको बाबू रुको रुको नहीं माम तो ध्यान दे पैसा कमा रुको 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 बाबू दन दन पैसा दन दन पैसा निकाल अरे की कहलको गे की कहलको की गे? करलो ना राखना छै। ए तो दन पैसा दन त राख तो दन पैसा निकाल तब ओकरा मारे जेतै। तऽ गाँव जो तोरा गाड़ी आई सब पैसा पैसा निकाल रे मोटरसाइकिल लागल ले हां उ नहीं उ नहीं जाते चाबी मत चाबी राखने छै क्या तू पैसा तनी मुर्गा ला पैसा ला ले अरे तोरी काय करते छौ? मोबाइल खाइ छ मुर्गा काय करते छ गने त हम तोरे दा देबै 5000 से ओहिमे ओहो 500 कम ओहो छै निकाल। 500 रे पकड़ दे मना निकाल रुको रुको बाबू हो जाते हो जाते दा दे दे दाना मुर्गा जो ओकरा दे दिया अले जो वो दत्तो बरत के नहीं है दत्तो या भी तेरे काम करके हम चल जेबै गाम दुनू गोटे अरे नहि चाबी नहीं दिया एकरा चल। जो एको रत्ती दुख तकलीफ देलको तो तू हमरा फोन करिह न तऽ आबिह चल कुछो अच्छा नहि- मारिए देबै किछो साफे कहबो कए करबो ओकरा कुछो नहि कहबै, कुछो नहि कहबै। एकर क्रिया के जे हम ककरो ने कुछो कहबै। चलू। कुछो के तो फोन करिए, कहियो ओतऽ जेबै 10 आदमी लग उल्टा पान पान बोतल। अलियै, ई ला लिअ। किछो लेना छ? ककरो ने हम कपड़ा लै छी, ओ नहि पिन्हबै कपड़ा। कुछो चोरेबो करला इसनी? हां। कुछो नहि चोरेली। ई जेबी सब तऽ- किछो ई जे 10 दिन रहलै कि जे ई सब किछो छोड़। चल बैग। घर में ओढ़ा डारी हमरा उठा के राखि देलकै या। जो कि जो। ए, ले जो। चल। चोरेबो करला कुछो? ना। बाबू। ले जो जो जो। ले जा, निके निके ककरो नहि बजै, हमरा ससुर। ओइ घर में चार्जर राखले रही, ओ लेला तू? अनिया। चार्जर हरा गेलै। हमर मोबाइल के पिन बिगड़ गेल छै, चार्जर। बाबू, हैया चार्जर चोरा के भागल जाइ छौ ई। अरे कोनो के ले रे। ये के लेना छै? मुर्गा के छै एना तीन। मोर कह छै तऽ अपन पैसा के छै कि नहि? मारा ने, मारा ने। चार्जर निकाल। अगे चार्जर दया दे दे चुबली, हम किन देबै, नहि कोनो बात, छोड़ दे बाबू। फेरो छोड़ि दे बेटी बहिन बेटी छै। लए कऽ छोड़ि दै छी। आइ दिन से जे तोरा किछो कहलको? दया देने रहतियै ने। दैया के कुछो नहि कहब। आ यदि कहली? गे, फोन पर कहिया कुछो कह दो, फोन पर कहिया उल्टा बात। चलू ने, या ना, या ना। ले जो निकेश रे, फोन करिया ऊपर। जो। चोर और कुछो चोरेला? ना। सुरोना तर में बाबू चाबी राखले रे बक्सा के। नहि, वही ना दे, हम नहि टका तक रहे, ओहो लेला? ना, एको हजार चौवनिया से लड़ते जा पर गाड़ी के चाबी दान दिए। डांट तार में किछो नहीं छै गरीब के। नहीं। जा। हमर भाग एहन काम करब हम। मुंह ए ए, अब मुंह केना घड़ा त लोक कठो में राखल दे। कोन? उ दे दे, ओ जा। हम नहि आ रहल, बुढ़िया आ रहल के बकरी गेल रे। या ना, डेग नहि उठै छौ, बड़ी दीद गेल छौ नहरा में। लोग सब सब करम करेल कह, टका चलि गेलो, टके देना आ ब्याज में खटेलको। एते दिना छुछे बिदागरी केलको, मोटरोसाइकिल राखि लेलको। चल ने, तोरा घर हम देखा दै छियौ, चल ने। उठा उठा नहि पटकलियो, घर चल ने तू। कथी लए जेबी? ए तोरा नहि, जे कहतै तकरा। चल ने तू। ये बाप सने बियाह करेलियै तऽ हम कहलो रहतै आठ लोग का। जा जा, लड़ते जा, गाड़ी छोड़ दो। चाबी नहि देबा? नहीं, चाबी ताबी नहीं भरता, गाड़ी छोड़ दो, गाड़ी जा। जान रहतै तऽ बहुत गाड़ी घाट। और जा जा, कपड़ा पहन लिया, ओने ओने पहन, मारो तने।